कहल गेल छै जे मिथिला सतत वन्दनके धरती रहलैए, अभिनन्दनके धरती रहलैए। मिथिलासँ तीन टा बात जखन सामने अबै छै, पहिल जखन माँ जानकीके प्राकट्य होइ छनि, दोसर जखन बाबा विद्यापति जी लगमे स्वयं महादेव चाकर बनि कऽ आबै छथिन, आओर तेसर एकटा बात जे हमरा अहाँके बचपनमे सभगोटा खिस्सा पिहानीके माध्यमसँ चाहे नानी होथि दादी होथि सुनबै छलथि यऽ जे जमसम गाँव छै, ओहि जमसम गाममे एकटा पण्डित छलखिन यऽ, पण्डित धीरेन्द्र उपाध्याय। ओ अपना तंत्र शक्तिसँ भगवान सूर्यके रोकि देने छथिन। आइ हमसभ ओहि ऐतिहासिक गाम जमसममे छी आओर हमरा सबके बीचमे छै से ग्रामीण छथि, हिनका सङ्ग बातचीत करब। ओहि ऐतिहासिक जे चर्चा हम अहाँ खिस्सामे सुनने छियै, आइ अहाँ सबके एक एकटा चीज सुनाबै छी। हमर नाम भैरव कान्त झा। अखन 3 सालसँ ई मन्दिरके समझू कि देखरेख एकटा सचिव, सचिव तऽ नाम ला एगो पद छै, यानी एक सेवकके रूपमे, भक्तके रूपमे ई मन्दिरके सञ्चालन हमसभ कऽ रहल छी। आओर बड़ा ई जगहके अपन महत्वपूर्ण छै मिथिलाञ्चलमे, एकलौता ई मिथिलाके ई सरोवर जे 40 किलोमीटरमे कतहु धार्मिक आयोजन यज्ञ इत्यादि होइए तऽ कलश यात्रा एतहिसँ निकलैए। जे आदमी सिमरिया नहि जा पबै छथि तऽ एतऽ आकऽ स्नान कऽ लै छथि तऽ अपना आपके बुझै छथिन हमरा गङ्गा स्नान भऽ गेल। तऽ अपना आपमे सरोवर जीवन्त सरोवर अछि। कमसँ कम 1000 आदमी पर डे एखनो स्नान एहि सरोवरमे कऽ रहल छथि। 10 गाँवके आदमी, बगलमे सिसौना छै, सिसवा छै, धस छै, कुआ छै, कमलपुर छै, जमसम छै, भवानीपुर छै, पंडौल इत्यादिके लोग रोज एहिमे स्नान करै लए आबै छथि। बड़ा शुद्ध जल अछि। मन्दिर बहुत शान्त, बाबा विश्वेश्वरके मन्दिर, राम जानकी मन्दिर, कार्तिक गणेशके, बाबा विश्वनाथ, पार्वती, विश्वकर्मा जी, बजरङ्गबली, काली जी, यानी मन्दिरोके भरमार अछि। हँ, बशर्ते एतऽ जादा भीड़ भाड़ नहि हमसब लगाबै छी, कियाकि उगना महादेवमे लगै छै, ओहो हमरे सबके महादेव छथि। ई साधनाके केन्द्र छी, साधकके लेल एतऽ लोग आबै छथि, मेडिटेशन रिलैक्सके लेल साधना करै छथि। जे मनमे एकटा संकल्प लऽ कऽ अहाँ आउ तऽ तुरत मनोकामना पूर्ण होइए एतऽ। ई हमसब जे खिस्सामे सुनै छियै जे एकटा ओ पंडीजी जे छै से पोखरिके पूजा करै छलखिन जाहिमे जाठिके छै, आओर ओ जहन पूजा सम्पन्न भऽ जाइ छै आ माथा परमे हाथ दै छथिन तऽ शिखा, जकरा अपना मैथिलीमे टीक कहै छियै, ओ खूजल देखै छै। हँ, इएह सरोवरके जखन यज्ञ भेल छल, हमहूँ सब कथेके माध्यमसँ अपन पूर्वजसँ, पिताजीसँ, बाबासँ, गाँवके बुजुर्गगणसँ हमसब सुनैत आबि रहल छी कि यज्ञ होइ छलै। एक कोणके यज्ञ समाप्त भेल, दोसर कोणके यज्ञ समाप्त भेल, तेसर कोणके होइ छलैए तऽ किनको नजर पड़लनि आओर के हुनकर भायके कि तोहर यज्ञ तऽ अधूरा रहि गेलऽ, किया तऽ अहाँके शिखा खुलल अछि। तऽ ओहि समय बड़ा नियम निष्ठाके साथ अनुष्ठान होइ छलैए, ओकर फल प्राप्तो होइ छलैए। आब शिखा खुलल छलनि हन तऽ कहलखिन कि किछु एहन मन्त्र छै जकर रात्रिमे जप नहि कऽ सकै छी, ओ सन्ध्या काल तक भऽ जेबाक चाही। अपन दिव्य शक्ति, अपन साधनाके बलपर सूर्य भगवानके आह्वान केलखिन आओर सूर्यके स्तम्भित कऽ देलखिन, आओर पुनः शुरूसँ फेर यज्ञ सम्पन्न भेल। चारू कोनाके यज्ञ नीक जकाँ भेल। आओर जखन ओ खन्ती उखाड़लखिन तऽ जे ओकर समय होबाक चाही, रातिके 10, 11, 12, सूर्य भगवान अपन स्थानपर छलखिन हन। तऽ बड़ा अलौकिक हमसब ई कथा सुनैत आबि रहल छी, जकर गीता प्रेसके कल्याण पुस्तिका तीर्थांज क्षेत्रमे ई जमसम आ चातुश्रण धामके वर्णन ओहिमे कयल गेल अछि। किछु यूनिवर्सिटीमे सेहो एकरा बारेमे लिखित वर्णन छै, कियाकि 1000 वर्ष पूर्वके ई सरोवर अछि। आइ तक हमसब पोखरिके उड़ाही तऽ नहि देखलियैए, आओर बचपनसँ एहिमे नहाइत एलहुँ हन। लोकसब दूर दूरसँ आबैत जाइ छथि। हँ, तऽ मेन एतऽ सरोवरके मान्यता अछि, लेकिन आब तऽ बहुत दूर दूरसँ भक्तगण सब अबै छथि, एतऽ पूजा करै छथि, एतऽ बैसै छथि। विश्रामके व्यवस्था छै, सन्त भवन बनल छै, तऽ आराम करैके व्यवस्था छनि, पेयजलके व्यवस्था, सब तरह हमसब व्यवस्थामे लागल छी। ई ओ कोन समयके बात छै जे समयमे सूर्य भगवानके जे छै, चूँकि कहल गेल छै समयके केओ नहि रोकि सकैए, सूर्यके केओ नहि रोकि सकैए, लेकिन एहिठमा ओ तंत्र साधनासँ सम्भव भेल छै? किछु बुजुर्गके मुँहसँ सुनल छी, सन डायरेक्ट हमरा याद नहि अछि, लेकिन ओसब कहै छलखिन हन कि पंजियार एतऽ हुनकर लेखा भेट सकैए, धीरेन्द्र उपाध्यायके डीह छनि ओतऽ। ओहि एखन प्रयास हमसब नहि केलहुँ हेँ, लेकिन कुछ कुछ बुजुर्ग सब कहै छलखिन लोदी वंशके शासन देश पर छलैए। यानी देखल जाय तऽ 11वीं 12वीं सदीके ई घटना अछि। हँ, विद्यापति जीके घटना से पूर्व ई सरोवरके घटना अछि। ओहि समय धीरेन्द्र उपाध्याय, मदन उपाध्याय एक आओर भाय छलखिन हन, हुनकर सबके ई दुनू माँ भगवतीके परम भक्त छलखिन हन। आ वएह साधनाके बलपर आ ई जगह लोग अबैए अपन साधना करैके लेल। सामने श्मशानी महादेव छथि, श्मशान अछि आ बड़ा दिव्य आ बड़ा शान्त जगहके रूपमे। आओर हमसब एकर लागल छी कि आब दूर दूर तक पहिनेके लोक तऽ बुझै छलखिन हन, लेकिन आब नया जेनरेशनके लोकके बुझाबऽ पड़ि रहल अछि कि इएह जगह छै जतऽ सन्त स्नान कऽ कऽ अबै छलथि हन, तऽ हुनकर धोती आसमानमे सुखा कऽ हाथमे अबै छलनि हन। हँ, तऽ बहुत दिव्य कहानी सब एतऽके छै। लेकिन फिलहाल ई जगह अपन सुन्दरता, अपन ई हमर सबके नारा अछि स्वच्छ चातुश्चरण धाम आओर सुन्दर चातुश्चरण धाम, ई मिथिलाके एकटा अलौकिक शक्ति छै, धरोहर छै, जकरा हमसब मिथिलावासी मिलकर ई सुन्दर सरोवरके हमसब बचाबी, ताकि हमर सबके जे अपन धरोहर अछि ओ बचल रहए, अपन संस्कृति, अपन सभ्यता, इएह हमसब कामना करै छी। आन जगह जेना हमसब गेलियै हँ तऽ जे ऐतिहासिक मन्दिर सब छै, जे जकर इतिहास होइ, ओहि सब जगह देखै छियै जे मन्दिरके अपन बहुत रास भूमि छै, बहुत रास अथी सब छै, तऽ की एहि एहि मन्दिरके लेल जे छै से की केना सब छै? हँ, इहो मन्दिरके भूमि छै। जतेक देख रहल छियै हरियाली चारू बगल, ई 6.5 बीघाके जलकर अछि। महादेवके मात्र इएह इनकम छनि जे सालाना ई जलसँ जे पाइ अबैए। करीब हमरा एतऽ दुनू टाइम मिलाकऽ 52 गो छिपलीमे भोग लगै छनि। 26, हँ, सवेरा 26, साँझ, 52 गो छिपलीमे पंडाजीके रखने छियनि दूटा रूम। 26टा देवी देवताके प्रतिमा छनि। हँ, प्रतिमा छनि। एतऽ सुबह शाम भोग लगैए। मुख्य त्यौहार शिवरात्रि साधारणतः हमसब मनेलहुँ, किया तऽ बगलमे उगना महादेव उत्सव होइए, तऽ ओहो हमरे महादेव छथि। बीचमे 4-5 दिन, 4 दिनके हमसब झूलन मनाबै छी। हँ, एना जे अवसर होइ छै, रामनवमीमे राम मन्दिर छै से सब होइए, विश्वकर्मा पूजामे विश्वकर्मा जीके पूजा होइ छनि। जब साधारणतः ढङ्गसँ जे एकटा हमरा सबके वैदिक अपन धर्मके अनुसार जे कर्म होइए, ओहिके हिसाब हमसब पूरा ग्रामीणके सहयोगसँ अखन सनातन संत भवन बनेलहुँ हन। तऽ किछु प्रवासी युवक सब छथि, ग्रामीण, अनग्रामीण, किछु बाहरके, हुनके सबके जे जे ओ पाइ भेजै छथि, ओहिसँ हमसब विकासके काजमे, किया तऽ मात्र पोखरिके इनकमसँ ई संस्था नहि सम्हरि सकै छै। आर आह्वान करऽ चाहै छी जे मिथिलाके छथि, जे बाहर छथि, कि अहूँ सब ई जगह आउ आओर ई मन्दिरके विकासमे, ई मन्दिरके सौन्दर्यीकरणमे अपन किछु सहयोग, सहयोगके मतलब धने नहि माँगि रहल छी, तनो भऽ सकै छै, विचार भऽ सकै छै, बुझलियै, जाहि चीजसँ सहयोग हुए, कियाकि केवल ई जमसम गाँवके गौरव नहि छै, पूरा मिथिलाके लेल गौरव छै। आर ई हम चाहै छी ई स्थान मिथिला होइत होइत पूरा भारतमे अपन स्थान पाबै, एकर ई अधिकारी सरोवर अछि। हँ, इएह माँग करबनि मिथिलावासीसँ। एकटा अहाँके गाममे आयल जहन आबैत रही, एहि चीजके लऽ कऽ एकटा व्यक्तिसँ पुछलियनि जे एना एना बात, हमरा सबके ओहि जगहपर जाइके यऽ, तऽ ओहि तालाब दऽ कहलथि जे उम्हर गङ्गा जी आओर इम्हर ई तालाब, दुनूके ओ सामान्यता हमसब देने छियै जे जे व्यक्ति एहि तालाबके जल हाथमे लऽ कऽ किछु कामना करै छथि, ओ पूर्ण भऽ जाइ छै। जी जी, बिल्कुल। एक सरोवर छै। वास्तवमे कहलहुँ कि दूर दूरसँ लोक, दोसर गाँवके लोक पिण्डदान करैके लेल एतऽ आबै छथि। अच्छा, पिण्डदान करैके लेल सेहो एतऽ आबै सेहो छथि। बहुत जगह यदि नहि जा सकलथि गया, नहि जा सकलथि सिमरिया, तऽ हुनका होइ छै नहि कोनो एहन तीर्थ स्थलमे, तऽ ई इलाकाके तीर्थ तीर्थ स्थलके रूपमे मानल जाइए। अगल बगल गाँवमे बहुत एहन आदमी सबके किछु होइ छनि तऽ क्रियाक्रम एतऽ करै लए आबै छथि। बहुत बुजुर्ग कहै छथिन, हो मरब तऽ हमरा चातुश्रण धामपर लऽ जइहऽ। एतेक विशेषता छै। किछु किछु बाहरोसँ लाश आबैए तऽ हमसब रोकै नहि छी, आरामसँ हुनकर स्वागत छनि। एतऽ आकऽ श्राद्ध क्रम केलथि, सबकिछु केलथि। आ एहि बीचमे भक्तके संख्या बढ़ि रहल छनि, दाताके संख्या बढ़ि रहल छनि, बाहरके लोकके सपोर्ट भेट रहल अछि कि अहाँ लागल रहू। जे तन्मयता हमर उद्देश्य केवल केवल जमसमवासीसँ नहि, पूरा इलाकावासीसँ कहै छियनि, सबके सौभाग्य अछि, सबके अवसर अछि कि आउ, ई जगहके अहाँ सब उत्थान करू आओर अपन मिथिलाके गौरव जे अछि एकरा स्थायी रूपसँ हमसब प्रगतिके ओर लऽ जाइ। ई एहि प्राङ्गणमे हमसब जे मन्दिर सबके देखै छियै, ई ई मन्दिर सब ओहि समयमे जे छै से बनल छै या ई नवका अहाँ सबके समयमे बनलैए? मन्दिर तऽ बादमे एकटा चुनचुन बाबा एहि टोलके छलखिन, हमरा सबके बाबा लगै छलथि हेँ, आ बहुत साधारण परिवारसँ, बहुत साधारण परिवारसँ जखन सरोवर छलै हन सुन्दर, ई वन जकाँ छलैए, हुनका जिज्ञासा भेलनि कि एतेक सुन्दर सरोवर अछि, एकर नाम छै, एगो शिव मन्दिर नहि अछि। बेचारा 1 आना 2 आना धान गहूँम मने भीख माँगिकऽ, माँगि चाँगिकऽ, ओ तऽ आधा धोती पहिरै छलखिन हन, आ ओ माँगि चाँगिकऽ बाबा विश्वेश्वरनाथके स्थापना केने छनि। बशर्ते हुनकर एतऽ कतहु चर्चा नहि छनि, कोनो स्तुति नहि छनि, लेकिन ई मन्दिर देन हुनके छनि। हँ, कि अपना घर नहि रहैत ओ माँगिकऽ बाबाके एतऽ स्थापना केलथि। बाँकी मन्दिर सब जेना ई कार्तिक गणपति ग्रामीण कोइ ओ बनाकऽ गेलथि। हमरा गाँवके कलेक्टर साहेब छलथि हन, ओ एकटा भोला बाबाके ओहो मन्दिर बनाकऽ गेलथि। हमरा गाँवके एकटा आओर छलथि हन काशीनाथ जी, यू पी मे छलथि हन, ओ अयलथि तऽ राम मन्दिर बनेलथि, श्राद्ध क्रमके लेल एकटा जगह बनेलथि। हमरा गाँवके रुद्रानन्द झा, हुनकर भाय इन्द्रानन्द झा अमेरिकामे, हुनका द्वारा पार्वती मन्दिर बनल। एकटा बरही जातिके एकटा बूढ़ी भीख माँगिकऽ सबके हाथ पैर ससारिकऽ विश्वकर्मा मन्दिरके निर्माण कयने छथि। यानि सब जेना तेना कऽ कऽ अपन अपन उपस्थिति एतऽ माँगि चाँगि कऽ एतऽ भेल अछि। ई बीचमे देख रहल छी घाट सब मुखियाके द्वारा बनल अछि। अच्छा। हँ, ई घाट मात्र एकटा ई छला हन, एकटा ओ छला हन। ई निर्माण भेल अछि कमिटीके द्वारा, पुनः निर्माण पहिनेसँ बनल छलै, टूटि गेल छलै, एखन ई मुखिया जीके द्वारा ई घाटके निर्माण भेल अछि, ओ समितिके द्वारा बनल अछि। फेर उम्हरो मुखिया जीके द्वारा, फेर पिंटू मिश्रा हमर सबके जिला परिषद छथि, हुनका द्वारा एकटा घाट, यानि दक्षिणके भीड़ हमर घाटसँ यानि छठि हँ बनि गेल। हँ, आब एहि चारू बगल हमर सबके कल्पना अछि कि भविष्यमे चारू बगल घाट होइ, 6 फीटके रास्ता होइ, ताकि बाहरके या अपन गाँवके हमर प्रवासी नहि अबै छथि गाँव, तऽ हुनका मजबूर कऽ दियनि अहाँके गाँव आबऽ पड़त, किया तऽ अहाँके गाँवमे देखै लायक जगह अछि। भवानीपुरमे बाबाके दर्शन करू आ घुमै लए फैमिलीके सङ्गे आउ। चातुश्रण धामके चारो सरोवर, यानि हमरा लगैए एतेक जमीन तऽ मिथिलो हाटमे नहि छै, हमरा पास तऽ छै। यदि ओहि गेटसँ निकलबै तऽ 2 घण्टा तऽ अहाँके पूरा घुमैमे लागि जायत। कएटा तालाब छै ई पूरा? तालाब एकेटा छै, छोट छोट 2 गो छै, लेकिन तालाबके चारू बगल यदि हम बागवानी प्रदर्शनी, तऽ ई सपना 2-4 सालके नहि छै, ई तऽ सपना 20 सालके छै। लेकिन हँ, गाँवके हमर प्रवासी युवा सब बहुत पैघ पैघ पदपर छथि। यदि ई माध्यमसँ यदि हमर विचारके हुनका मनमे हृदयमे ओ जागृत केलकनि तऽ 10टा युवाके ठान लेथिन, तऽ धीरे धीरे ओ हम बाहरी युवाके सेहो हम आह्वान करै छियनि कि अहाँ सब बड़ सब पदपर छी, कोइ एकर डिजाइनिंग करू कि अपन चातुशरण सरोवरके स्वरूप की हेबाक चाही, एकर सुन्दरताके लेल, एकर स्वच्छताके लेल, एकर विकासके लेल कोन कोन चीजके जरूरी छै, अहाँ सब बाहरसँ मैनेज करू। एतऽ तऽ हम हनुमान जकाँ कूदै लए छी, नहि बुझलियै, हमहूँ बेरोजगार आदमी, कोनो नौकरी चाकरी नहि, माँगि चाँगिके महादेवके सेवामे छी। आ कहल जे भूखे पेट न हो भजन गोपाला, बिना धनके धर्ममे धनके जरूरत नहि छै, लेकिन बिना धनके अहाँ कोनो कार्य नहि कऽ सकै छी। एकर सञ्चालन करै लए तऽ धनके जरूरत छै। इनकम केवल सरोवर, खर्चा एतऽ बढ़ि रहल छै। आब एतऽ माली चाही, सफाइकर्मी चाही, कार्यालय बना देलियै तो ककरो ने ककरो लालच होइ छै, बिना पाइके के मजदूरी करत? ताहिके लेल तऽ आह्वान करबनि, जब तक कुछ एतऽ मेम्बर स्थायी रूपसँ नहि बनता, कुछ फाइनेंस, कुछ डोनेट धर्मके नामपर बाहरके लोग नहि करथिन, तऽ हम अकेला एतऽ की करबै? फँ फँ कऽ कऽ हमहूँ एतऽसँ हाथ जोड़िकऽ निकलि जेबै। हँ, तऽ ई आह्वान छनि सबके कि अहूँ सब ई मन्दिर। एकटा बड़ी सुन्दर अहाँ बात कहलियै जे तालाबके यदि सौन्दर्यकरण कऽ देल जाय तऽ वास्तवमे सबगोटाके घूमऽ लए टहलऽ लए बड़ी सुन्दर जगह हेतै। हँ, तऽ हमर कल्पना अछि। लेकिन सरकारके तरफसँ तऽ एहि प्रकारके प्रावधान सब चलै छै पंचायती विभाग सबके तरफसँ। हँ, किछु पंचायतीसँ काज भेल हँ, हर चीजमे दौड़ल जाइ छै, हमहूँ सब दौड़बै तऽ काज, लेकिन के दौड़तै, समय केकरा पास छै? सब पाइ कमाइमे लागल छै। कोइ कहतै हम दोकान बन्द नहि करब, कोइ कहतै हम नौकरी नहि छोड़ि सकै छी, हम छुट्टी नहि लऽ सकै छी, हमरे पास जतबे समय रहतै हम पटना दौड़ियै, नेताके पाछू 2 बेर 3 बेर जाउ, ओहिमे खर्चा छै, चर्चा छै। एकर बाद कहल जाइ छै पहिले अप्लाई करियौ, रिप्लाई करियौ, सप्लाई अपने आप होइ छै। ई 3टा चीज छै, हमरा सबके ओतेक समय नहि अछि। हमरा जे समय बचैए अपन घरके काजके छोड़िकऽ किछु समय बाबाके सेवामे मैनेजमेन्ट हमसब केलहुँ। हमसब एतऽ लाठी लऽ कऽ चौकीदारी नहि कऽ सकै छी, बुझलियै? जे होइ छै मैनेजमेन्ट कि बाहरसँ लोग आबै छथि हुनका दिक्कत नहि होनि। हर ग्रामीणके अपील करै छियनि कि जे बाहरसँ भक्त सब आबै छथि हुनका जकाँ नीकसँ सम्मानसँ बात करियौन, हुनका की सुविधा छनि अहाँ सब दियौ, ई अपन गाँवके पहचान अछि, ताकि ओ जेथिन तऽ 10 जगह चर्चा करथिन तऽ हमर गाँवमे आओर भीड़ जुटत, आ भीड़ जुटतै तऽ एतऽके इनकम बढ़तै, एतऽके इनकम बढ़तै तऽ महादेव ई संस्था मजबूत हेतै आ किछु आदमीके रोजगार प्राप्त भऽ जेतै। उद्देश्य हमर ई अछि। एहि गाँवके जहन हमसब टहलैत चलै छी, एहि गाँवके जखन हमसब चर्चा सुनै छियै तऽ केवल एकटा ओ नाम माननीय धीरेन्द्र महामहोपाध्याय नहि, आओर व्यक्ति सबके नाम सामने आबै छै। हँ, चाहब जे ओहो हुनको सबके बारेमे किछु किछु बताबी। बहुत विद्वान सब हमरा गाँवमे आई ए एस भेल छथि। महेंद्र रविंद्र जीके नाम सुनने हेबनि। महेंद्र जी गायक इएह जमसमके, जे पूरा मिथिलाञ्चल नहि पूरा देशमे महेंद्र कपूर जीके सङ्ग पहिल फिल्म बनल छल ममता गाबै गीत, जाहिमे ओ सुल्तान कल्याणपुरी, महेन्द्र कपूर, मने हुनका सबसँ गीत गबेने छथिन। आओर वीडियो फिल्म बनल छलै ओ। आओर अपनो हुनकर गाबैके स्टाइल अलग छलनि हन, पढ़ल लिखल विशुद्ध मैथिली भाषामे, तऽ ओहो अपन हुनको से गाँवके नाम जानल गेल। हँ, आओर विद्वान सब छथि किछु, पुरानके तऽ हमरा नाम नहि, लेकिन बुजुर्ग सब कहै छथिन हम बहुत पण्डित छलथि हन, ई सब छलथि हन। हँ, लेकिन लिपिके नहि छै, सबके बुझल छनि। अभी युगमे इएह हमसब छी जे महादेवके भऽ सकैए हमसब अपन। पता चलल हन जे अहूँ गायन करै छी? नहि, हम गायन नहि करै छी। हँ, नहि गाबऽ अबैए, नहि बजाबऽ अबैए। छोट मोट मञ्चके सञ्चालन कऽ लै छी बीचमे, किछु धर्मके बारेमे या किछु हँसी मजाक छोट मोट। हँ, मंच सञ्चालक के रूपमे कहि सकै छी, किया तऽ जीविका 20 सालसँ तऽ इएहसँ चला रहल छी। लेकिन झालि नहि बजाबै या बिना बजेने, लेकिन लोकके बजाबै जरूर छियै। हँ, एतेक। हँ, महादेवके आशीर्वाद अछि। हँ, चलू, हमसभ लगातार जे छै से अहाँसभके हर ओ एक चीज देखाबैके प्रयास कऽ रहल छी जाहिसँ मिथिलाके गौरव छलैए, जे मिथिलाके गौरवमे सँ एक छै। ओहि सभटा चीजके अहाँ सबके लगातार देखाबैके प्रयास करै छी, तऽ चाहब सभगोटे वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली। एहिके सङ्ग आब आज्ञा दिअ। जय मिथिला, जय हिन्द।